भूखो बड़ी कस के लागल है। आ, कनिया, ये कनिया। हाँ भैया। लाओ खाना, लाओ खाना लाओ। बाप रे, पेट में जेना बुझा के चूहा दौड़े है। बैठू। तते कस के भूख लागल है। लाओ, बनि गेल है ना खाना? अभी ना दाल चावल बनले, सब्जी नहीं बनल है। लाओ ना, जेहे बनल है सेहे लाओ ना। दालि भात अचार हो तऽ अचार लऽ लेब, बुझलियै? एकटा धोचिया के नीक नहि होतै हमरा मौगी के। आँय, झगड़ा लड़ाइ कऽ के भागि गेलै नहिरा। कनिको चिंता फिक्र है कि से केना होतै नहि होतै, खाइत होतै कि नहि खाइत होतै, भूखले रहैत होतै। ठीक है भैया, तऽ खाउ अहाँ, हम जाइ छी। हाँ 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 हाँ, कहाँ जाइ छी? बैसू ना, बैसू बैसू। कहली कनिया, आँय? कन सङ्ग दऽ दैतियै तऽ नीक रहितै ने। संग? हाँ। की की बजै छियै भैया? अरे, अकेले नहि घोटा रहल है अन, कनि अहाँ सङ्ग दैती तऽ नीक रहितै। भैया, अहाँ भैंसुर लागबै और हम केना अहाँके संगमे खाइ खेबै? जा जा, केहन बात कहै छी? अरे, भैंसुर लगबै तऽ की भऽ गेलै? आँय, बड़ भाय भेलियै। भावो भैंसुर पहिले जमानामे चलै छलै, आइ काल्हिके जमानामे ई सब नहि चलै है। आ ओनाहितो अहाँ जानबे करै छी कि जहिया से मौगी हमरा छोड़ि के चलि गेल, तहिया से अकेले हम खाय कर। भैया भैया, अहाँ नहि कानू, अपन घरवाली के याद करके नहि कानू, नहि। मौगी तऽ रहै चल तऽ दुनू आदमी एक थारी में खाइत रहै छली, आ से धोचिया हमरा छोड़ि के चलि गेल। भैया, ई बात ठीके कहै छी, अहाँके संगमे नहीं खाओ, नहीं खाओ, कोई दिक्कत नहीं है। कोइ देखतै हमरा रह दिया ई हाल पर। कोइ देखतै तऽ की कहतै भैया, जे केना भावो भैंसुर संगमे खाय? की कहतै? कोई देखतै तब ना। आँय, कनि साथ दऽ दियौ, संग दऽ दियौ, तब कनि हमरा एकर अन्न अन्दर ढोके घोटेतै, नहि तऽ कनिको नहि घोटेतै, भात जेना कंठेमे अटकल रहतै। नहि भैया, हम नहि खायब अहाँके संगमे। देखियौ देखियौ कनिटा बैसू ने, बैसू ने, खाउ ने, खाउ ने। अहाँ चाहै छियै कि हम मरि जाउ, सबेरे सकाल चलि जाउ दुनिया से? नहि नहि नहि, एहन गप नहि करू, मरे वाला बात सब। ताहि दुआरे खाउ खाउ, दुनू आदमी साथे खेबै प्रेम से, कोई दिक्कत नहीं। ओनाहितो कहावत है कि भावो के भाव से आ पुतोह के प्यार से प्यार कयल जाए है। ओ सब भावो भैंसुर वाला रिश्ता खत्म कऽ दियौ। लिअ, खाउ खाउ। सही खाउ। में खत्म कर दी? हाँ हाँ, खत्म कर दियौ ना, खाउ। ठीके है। खाउ। आब खियाते ने, संगमे खायब तऽ। आब तऽ बुझियौ एक छिपा भात के चारि छिपा भात खा देबै। हमरा डरो लागैया। डराइ छी कथी लए? के है कम नोचिया, हमर बौआ छोड़ि के चलि गेल है। देखियौ, अहाँके घरवाली के एना नहि करना चाही, दीदी के छोड़ि कऽ नहि जाना चाहिए। आँय? कोई बात नहीं, घर वाला होतै। घरवाली महीना झगड़ा छोड़ा होइत रहै। मर्दाबा रखने होते होते नैना में फसल यार भाता रखने होते तब ना सै के नहीं देखे ला चाहे। सुनू ना। हमरा हाथ से खा लिया ना। आब बुझियौ हमरा पेट भरि गेलै। अहाँ खा लियौ, लेकिन हमर घर वाला बौमा के पोता एते प्यार से कहियो नहि खिलाबे। अहाँके घर वाला के तऽ लुइरे ढंग नहीं है। ओ सार खाली खाय है आ गाछे गाछे गांजा धुकने घूरे है। सही कहै छियै, गजरी भंगेरी हमरा नसीब मे। आ अहाँ एते नीक से अहाँके घरवाली केना छितनाबैया? की कहै छी, जकर सिया नीक रहै तकर बहुए ने नीक रहै है। आ जकर बहु नीक रहल तकर सिया नहि नीक रहल। हँ, तब खेत आरमे पानिओ नहि होइ छै, पानिओ नहि लगै हइ। कहलियै धानो कमबै लए जेबै, पानिए नहि छै खेतमे जे धान हेतै। आब की करल जाय? रौ बे, अरे ई की करै छी रौ? आब जरे खाइ छी रौ? आँय, अरे तोरा कनियो लाज शरम नहि होइ छौ? आँय, कतऽ लोक की कहतै? आँय, भैंसुर भाबो के बिस्तर तक नहि भिड़ै छै, पटिया तक ओहिमे भिड़ै छै, आ तकरा सबके तू संगे संगे खाइ छी कोना? ए, तोरो लाज शरम नहि छै जे भैंसुर जरे खाइ छ? आँय, कतऽ लोक टोला मोहल्लामे लोक की कहतै हमरा? केकरा संगे खाइए, केकरा संगे खाइए? आँय, बहु धोचिया हमरा छोड़ि के चलि गेलै, बहु के कमी महसूस होइए, तैं दुआरे कहलियै कि कनिया के कनि हमरा साथे खा लिअ। की भऽ गेलै तऽ खा लेली? हँ बाबू। अरे, तऽ ओकरा संगे खेबी? आँय, ओ तऽ भावो हेतौ। तऽ की भऽ ओकरा गेलै? संगे तऽ लोक जे तीन लगा हटि के रहै छै। पहिले जमाना में चले छलै, आब के जमाना में नहीं चले है। भावो भैंसुर सब एकेटा बेंच टेबुल पर बैठ के खाई। तू जमाना के बदलि देलही? आँय? बाबूजी, सदमा लागल छै भैया के, एकरा कनि मनि हमरा ठीक करे लए दियौ। नहि खाइ रहियै, भैया कानऽ लगलै, जिद करऽ लगलै ने, तऽ साथमे खैलू बैठ कऽ। नहि तऽ तू नहि बुझै छह कि हमरा भैंसुर लगतै जे हम एकरा संगे केना खेबै? बुझै छी, लेकिन एकर दिल के दर्दो तऽ बुझना चाही। दिल के दर्द आ तऽ ई जे पानि छुबा छुबी होइ छै तकरो चलन तऽ बुझतै। कनि हमरो इज्जत प्रतिष्ठा तऽ बचतै। गाम टोला बहना में लोग की कहता? भैया बाबू, आब जे भेलै से भेलै, बात के खत्म करऽ ना। आब खत्म केना? तोरा तोरा तऽ गंगा नहा पड़तौ। एते भात जे बचि गेलै खा लै छै दुनू गोटा। देखी देखी, तब ओ लाद होइ छै रे। दे दे दे, छोड़। देखी रे, चार के कहियो लाज नहि होइ छै। आय करिए तोरा बाप के फोन एखन। आय फोन करके बोलबैये पड़तै हमरा। बाबूजी, कथी लए फोन करै छियै? हम सम्हारि लेबै भैया के, छोड़ि दियौ। हाँ, तू तऽ सम्हारि लेबह, आ तोर बहुरिया कतऽ चलि जेतै? उड़ि जेतै हवा में? आय तू तऽ छुबा छेद छ। कुबरा बाबू, तोरा नीक नहीं होता, नीक नहीं होता। एक काम केला तऽ कुबर निकलि गेला, फेर तू हमरा दोसर काम करै छ आर कुबर निकलि जेता। तऽ आब तू इएह सब करके हमर इज्जत के बुरा न। इज्जत के बुरा नहीं, खा लेलियै तऽ कथी भऽ गेलै? अरे तू ओकरा संगे केना खेबही चौ खाय वाला? नहीं तऽ तू ही खा, जा जा, तू खा ले। जाइ छी हम। ए तऽ तोरो कमती में लाज शरम नहीं छ? बाबूजी, हम भैया के बात पर खा लेलियै, आब ओते नहि बसाबू, आगे से नहि खेबै। हाँ, आगे से एहन करम नहीं करिया, लेकिन गंगा नहा लिअ, बुझल? हम जाइ छियै दूरा पर। हाँ। बुझला? आब कनियो के फोन करके हम मंगाइए दै छियै रह, एना नहि मानतै। बाप रे बा, कहै रही भैया के देख लेतै कोइ, देख लेतै। आखिर में बाबूजी देखिए लेलकै ना, आब पूरा दुनिया ढिंढोरा पीट जेतै दैया के दैया। तब ने बोहा पोता हमरा झगड़ा करै छलै। बुआ रे, हमरा देखऽ नहि सकै छै बोहा पोता कोढ़ीबा कोर फुट्टा। अच्छा, तू टेंशन नहीं ले, चल ना, हम जे करऽ पड़े देख लेबै आइ ओकरो। हम क्या नहि गेलियै से भाबो देला चक्कर चले है। हम रहै छलै तऽ हमरा भेल नहि होइ छलै क्या हाँ। हम रहै छलै तऽ हम देख लै छलियै तब कोढ़ीबा कोर फुट्टा। लेकिन आइ हमरा पता चलल, हमर ससुर फोन केलकै से तू जल्दी जेने छह तेने चलि आबह, आइ तऽ हदे पार कऽ देलकै। अच्छा, तू टेंशन नहीं ले बहिन, चल, जे करऽ पड़े आइ ओकरा जे हम आइ हाल करबै, आइ सौंसे गाम में बैठेबै लोक के आ तब बीच ई में तऽ नहीं है, भैंसुर भावो लोग परछाई में नहीं चले है। आ से कोढ़ी बाकर फुटा दुनू भावो भैंसुर एगो थाली में खेलकै। आँय लोग परछाई में चले के छुआ जाए तऽ गंगा नहाय ला जाए, गंगा स्नान जाए। कहतै ई नीक केलकै ई। कनिया, ये कनिया। आँय। आउ, बैसू। बैठबै? हाँ, बुढ़बा नहीं ना है कुबरा बुढ़बा घर में? बुढ़बा के बाप रे बाप नहीं ये गेल ये बाद। अच्छा ठीक है, बैसू बैसू, अहाँके ढील हेर दै छी। दैया के। अरे हम चाहे छी कि हमर भाई जे है, हाँ। अहाँ तऽ नहीं रहै है, हाँ, तऽ ओकर कमी महसूस नहि होय। सही हर में। सुख दुख में अहाँके साथ दू। बहुते बुझलियै? ढील फड़ि गेल छै, बुझलियै? हाँ, से अहाँ तऽ ढील अहाँके बहुत दिन फड़ल है, लिखो पूरा जे है सोहरल है केस ओ में। टटीबा पोतीबा के जे कहलू रह जे हमरा ढील वाला दवाइ लाबि कऽ दियौ, से कथी लए देतै लाबि कऽ? अपना गुटखा एकदम पान चिबैत रहै छै, बीड़ी सिगरेट पियैत रहै छै आ हमरा लए पैसे नहि रहै छै। बतबो अहें छियै जे एगो हमरा सब कमीके पूरा करै छियै। केना नहि करबै, केना नहि करबै? अहाँ हमर भावो छियै, हम अहाँके भैंसुर छियै। ए नहि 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 नहि। अहाँके हर शौक पूरा न करबै? अहाँ जे ढील हेरै छियै हाँ, तऽ हमरा नींद आबै है। तऽ सुति रहू ने, चलू ने घरमे सुति रहब, हम बढ़िआँ से देह जाइत देब। हाँ। करुआ तेल लऽ के मालिश कऽ देब। दैया के दैया, हे भगवान, एहन भैंसुर तऽ हमरा सबके दिअ, हमरा तऽ देबे करलियै। अहाँ जकाँ भैंसुर कोइ नहि छै हम दुनिया। चाहै छी अहाँके कोनो चीजके दुःख नहि होय, कोनो चीजके कमी महसूस नहि होय। ई बात हर खुशी अहाँके हम दिए। ई बात तऽ अहाँ सही कहलियै। खुशी आ दुःख की होइए ने से हम अहें से जानलू ये। देखियौ, सबटा जे है ढील लिख के हम मारि देबै। बहुते फड़ि गेल छै। एनाहिते रोजाना रोजाना हेरेबै तऽ कते ढील लिख के हम मारि देबै, हेर देबै। कोढ़ी बा ढील मारना, ढील मार नहीं मार, ढील बाव हो ना धौड़ भी हो कि रखेल हो कि बाव हो के छौ ई? अरे पढ़ी बा रे पर फुटा रे, भैंसुर भाव तऽ परछाई में नहीं चले छै रे। बोरा पर छुआ जाइ छै ना तऽ लोक नहाय ला जाइ छै, गंगा जल देह पर छिटै छै, आ तू तऽ ढील हरै छै, ढील तऽ ढील। दीदी। हाँ, चुप रहू है दीदी। अगर ढीले हेर देलकै भैया तऽ की भऽ जेतै? हाँ, हम तऽ दीदी छियै तऽ सएह है, हम दीदी भेलियै सएह भेल। सएह मरि गेलो तोहर, मरि गेलो सएह तोहर गाय मौगी। एहन बात तू किया बजै छी, किया बजै छी एहन बात? आइ हो, तू बुझे वाला भऽ के ई करम केना केलह हो? ठीके तऽ कहै छै हमर दीदी। ओ मतलब तोहर दीदी ठीक कहै आ हम खराब कहै छी? नहि, आँय? ठीक नहि छी। सियाबा में कनिको झगड़ा होय तऽ झोरा उठाबे भागि जाय नहिरा। हमरा दिल पर की बीतै, हम केना रहै छी नहि रहै छी, जे कथी चिंता फिक्र है? हाँ, अहाँके दिल पर की बीतल कि मौगी चल जाओ नैहरा, हम भाबो जरा अयासी मनाओ, इएह तो चाहै छली। देखै छियै? पर पुटा अहाँ गलत सोचै छियै, गलत समझै छियै, एहन कोनो बात नहि छै। भैया संग दुइ कर खा लै छी, भैया ढील हेर दैया, भैया कनी तेल से मालिश कर दैया, तऽ ई की भऽ के जेतै? हस याद नहीं है आँय? दीदी कहै छी के दियादनी लगत, ये दियादनी लगत कि सौतीन लगत, के लगत? अपना घर वाला के भेज देला बाहर के, हम पैसा के नोट गिनू आ नहीं दोसर मुँह जरा अयासी करू, अयासी। आँय? देखियौ, गलत नहि बाजू, अयासी वाला बात तऽ बिल्कुले नहि बाजू। अच्छा, अहाँ अपने रहै छियै नहिये ने ढंग से, आ गलती आब जस दोसर पर दै दूध के छियै। धोल छियै, दूध के किया ने धोल। रहबै धुअल? आँय? अहाँ से रखने हेबै नैहरा मे, तब ने से के छोड़ मौगी के जाइ मुँह समार के छियै। बाजि ले, तोरा जकाँ हम नहि छियै कि भैंसुर जरा रहै छियै। अरे ओकरा किया कुछो कहै छी अहाँ? एकरा कुछो नहि कहि सकै छी, बुझलियै? एकरा अगर कुछो कहबै तऽ सबसे पहिले हमरा से लड़े पड़त, हमरा से सामने करे पड़त, तकर बाद ककरो से लड़बै। रे कोढ़ी बात, जाहि दिना ई जे नहि आयल छलौ ताहि दिना तऽ बड़ नीक लगै छलियौ। हम थूक दै छलौ तऽ तू चटै छला गऽ, आ जहिया से ई एलौ गऽ तहिया से तऽ तू हमरे भूलि गेलही। भैया। हाँ। अपन घरवाली के थूक चाटे रहियै? चुप्पू ना, बात के दाबि के राखू, लोक सब सुनते तऽ की कहते? बोक के थुक चटे छल। ओ, बात के दाबू। अच्छा अच्छा। कोढ़ी बा कहि के, कोढ़ फुट्टा कहि के, नहि तऽ रे कथी भेलौ? भाव मिल के कथी भेलौ? ई तऽ मौगी ए तोरा इस्तेमाल कर, इस्तेमाल रे पैसा के भूखल छै। हम कथी छियै एकरा इस्तेमाल करबै? सरफ छियै जे कपड़ा धोइ के इस्तेमाल कर देलियै, छोड़ि देलियै? तऽ कहते ढील मुड़ी में पिलुआ फैल गेल हा। फैल अरे गेल। हेर देलनि, की भऽ गेल? बैस आँय? बैस, तोरो हेर दै। कैला हम हेरै छियै? छोड़, नहि हम हेरब। बस नहि, ताई एकरा तोरा पिलुआ- तऽ देखा देतो। नहि, एकरा पिलुआ फैल गेल है। श्याम के बीच में तू नहीं बोला, सच भी श्याम हमर के बीच बहिन में छै तऽ केना ने बजबै हौ? श्याम हमे नहीं झगड़ा होइत रहे, बीच में रे पंच कोढ़ी बनके बा। कोशिश नहीं करा। रे कोढ़ी बा, एकरा बड़ ढील भऽ गेल हौ ने, तऽ एकरा माथे हम छील दै छियै, सबसँ नीक छील दै छियै ने, तऽ झोटा में आगि लगा दै छियै। आय, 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 हमर आगि लगा दै छियै झोटा झोटा में। बाप रे आँय? बाप। ए, तोरा हल्ला करै छै। तोरा जे हम कहै छलियै नहि जा नहिरा, तऽ दौड़ दौड़ के आँ ओ मारि पीट के तोरा जे भगा दै छलौ, से रात मे इएह दुआरे मारि पीट के भगा दै छलौ। बाबू, हम बुझलऽ? आइ गेल छलियै गे, हमरा छोलनी लऽ के चल पिट्ठी में दागि देने। आँय? ताहि लऽ कऽ कोढ़ी बा हम भागि गेल छलियै नहिरा। भागो आब, भैंसुर के जे जगह संग में खाइ छला आब से बाबूजी, देखलियो। अहाँ कथी लए बजै छियै बीच मे? अहाँ तू तऽ चुपचाप चुपे दुआर रह। पर बैठल रहू आ खाइत रहू, मिलैया गाड़ी मे तऽ जाउ। नहि लोक कहै छै। कमती में भैंसुर भागो के लाज होइ छै। ओकरा नहि लाज नहि कहै छै। प्रतिष्ठा। बाबूजी, चुप ना, नहि लोक कहै छै। चिकन मौगी चोरनी आ रौदा में ठाढ़ भऽ कऽ देखी अगर करनी तऽ चिकन तेहने छै, भैंसुर जरे खाइ छै। हमरा तऽ की कोढ़ी बाप रे, की कोढ़ी बाप रे। मार ओकरे। कोढ़ी वाला लगे ओकरे हमरा। मार, ओकरे रे मार। कोढ़ी वाला लगे। मार ओकरे। रे कोढ़ी वाला। सबसे निर्लज ई भऽ गेलै, सबसे निर्लज। जब ओकरा भावैया पसन्द छलै तऽ कैला भाई के बियाह केली गऽ? तोहे जगह कऽ लैते, जरूर भरि दैती तोहे एकरा मांग में। और हम तोरा के छोटका के जे बियाह ना, के लिए सुनू ना। चल चल अभी। बुझलह की? सुनू ना, अभी सुनू ना। छोटका के जे बियाह के लिए तहिये तकरा देखै छियै हम घुसुर फुसुर घुसुर फुसुर। हम कहियै जे चलै ने तऽ छै अपन जहिया से जे आँखि बियाह से देखलियै हम ओकरा खाना खिबै। ना, ई मौगी के चाल है। ई मौगी हमरा घर वाला के नून पढ़ा के खिया देलक कि की केलक हम की कुछो नहि? नहि खियेलू। अहाँके घर वाला अपने आयल बैठ कऽ कानऽ लागल, हमर मौगी छोड़ कऽ गेलै, अहाँ हमर संग मे खा लियौ, आबू अहाँके ढील दियौ। ओ अपने इमोशनल भऽ कऽ कहै नहि, रहै। एगो बात कहू तऽ कोनो छोरा हमरा कहतै अते पैसा लिअ, चलू हमरा चले, तऽ चलि जेबै हम, चलि जेबै हम। ई बात पहिले बता ना। तऽ हम छोड़ा देलक किया? छोड़ू ना। उ के छै? मौगी छै उ? बात के उ खत्म मौगी अपन छै? घर के लोग भेलै ना। सुनू ना। चलो, एक्शन। सुनू ना। कथी? अब तऽ गलती भइए गेलै, तब की करिए? नहीं समझ में आयल छलै, लेकिन अहूँ के गलती है केना जे से के छोड़ के भागबै, तऽ उमर दवा पर की बीतै नहि बीतै से सोचलियै? देखियौ, हमरा तऽ जे बीतलै से बीतबे केलै। एगो बात कहू, एहे काम जे हम करी अपना दियर जरे, अहाँके केहन मोन हैत? से तऽ साल के काटि देबै। हाँ? तऽ अहाँके काटि देबै। काटि दू, काटि दू अहाँके। से केना हमरा काटि देबै तऽ तू राड़ मोस बात हम भऽ जेबही। रारे भऽ जाउ, हम रारे भऽ जाउ। हम तऽ अगर कथी छी? हम तऽ एके रारे छी। तऽ ई तऽ सुहागिन हौ, इएह तऽ सुहागिन तोहर। गलती भऽ गेलै, गलती भऽ आब गेलै। ले ने बहिन। जे भेलै से भेलै, गलती भऽ गेलै। छोटका के फोन करै छी। हाँ, करू। बुझला? आ करू। मंगा के हाँ। अपनो गंगा नहेबै आ तू तऽ सर बाबूजी, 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 बाबूजी। आ हमरा हमर घर वाला के फोन नहि करू। आइ के बाद हम एहन गलती नहि करबै। गलती तऽ घोर कलयुग कर लेलह तू। नहि नहि नहि, आब नहि करबै। तोरो सिमरिया नहा पड़तो। आब छोड़ा के मंगा के तोरो लगा आ एक सर चला चला सिमरिया पहले नहाय लगरा लगो तब सुन। ठीक है, चलै सिमरिया छै। नहायला चलै तब तोरा अथी हेतौ। ओए महाराज, अन्नर, एक्शन। चल सर सिमरिया नहायला, तब तब तो तू शुद्ध हेबी। चल हम जल्दी। नहा दिअ दिन सिमरिया एकरा। आ कहली कनिया। आँय। जे केली से केली, लेकिन आब नहि करब, बुझलियै कि ने? नहि। देखियौ, भैंसुर भावो तऽ एहन चीज होइ छै से ओकरा पलङ्गड़ी जे रहै छै ने भावोके, तऽ ने भैंसुर बैसै ओकरा पलङ्गड़ी पर, ने भावो बैसै ओकरा पलङ्गड़ी पर। आँय, आ तब एहन काम एक थारीमे खेली, ओकरा जे ढील हेरली, ई काम सब नहि लोक करै छै। दीदी, अनजाने में गलती भऽ गेलै, भैयो के दुख नहि देखल गेलै ने, ओहि खातिर आब से एना नहि करब, हमरा माफ करू, फेर से नहि लिअ। करू अहाँ। एक्शन। चल सर, सिमरिया नहाय ला जल्दी, बुझलियै? तब शुद्ध हेबी, चल जल्दी। बाबू, बाबू, एक मिनट, एक मिनट। की? कनि एक बेर मिले दाना भाबो से। आरो सारो, अरे एते करम करके आता, फेर के दिन मिले ले तब। चल जल्दी सिमरिया, चल जल्दी। देखियौ कनिया, हम कहै छी, भैंसुर भाव तऽ एहन चीज होइ छै से ने ओकरा पलङ्गड़ी पर ओ बैसै छै, ने ओकरा पलङ्गड़ी पर ओ बैसै छै। एक घरमे जे रहै छै तऽ भैंसुर भाव जाइ नहि छै, लेकिन अहाँ एहन गलती कऽ लेली, ओकरा साथमे खा लेली, ओकरा साथमे ढील टका लेली, कते बड़का गलती कऽ लेली। अनजाने में गलती भऽ गेलै, भैयो के दुख हमरा से नहि देखल गेलै, ओहि खातिर आब माफ कर दियौ हमरा। ठीक छै, ठीक छै कनिया, जाउ अहाँ काम ताम करू गा आ खाना बनाउ गे, चलू। एहि से एहन गलती नहि करब। नहि, कहियो नहि। हँ। भूलो से नहि दीदी, भूलो से नहि। अच्छा, आबू। ठीक। आबू, अहाँ सब खा लियौ गोर हाथ धोइ कऽ। ठीक छै। ले। चल गैया। बा, चल। ई गैया राख, पकड़ि लेने तऽ। देख लेलियै दर्शक बंधु, आँय, की की लीला भेलै हमरा घरमे। आयो, भावो भैंसुर के जे रिश्ता होइ छै, पवित्र रिश्ता होइ छै। भावो भैंसुर के परछाई मे ने लोक चलै छै, छाँह लोक कटै है, आ कनि देह छुआ जाइ है तऽ गंगा कमला जाइ है नहाय लए। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केली से गलती सब अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।